नमस्कार दर्शक वृंद, अपने सब सब विनम्र अनुरोध, अपने सब चंदन मिश्रा चैनल का अगर अपने सबके वीडियो नीक लगैया तो सब्सक्राइब करू, लाइक करू आ कमेंट करू। धन्यवाद। गाम के हटिया गेल छै, आबैत हेतै। चरपटी कहने रहियै लाबि दै ला, चरपटी लाबि देतै आइ। आइ तऽ भातो नहि खेबै, आइ चरपटिए खेबै हम। चरपटीमे बड़ स्वाद करै छै। अपना नैहरामे रहियै, बहुत चरपटी खाइत रहियै। आब एहिठिना केहन लाबि दै छै, खट्टा लाबि देतै कि मीठा लाबि देतै, देखै छी। कहने तऽ रहियै आबैत हेतै, लेकिन एहिठिना कहै छै बाजार लागै छै लगेमे। आब कतऽ लगै छै की जान गेली, लगेमे लगै छै की। बुढ़िया से नुका के खेबै। बुढ़िया बड़ी जलनता, जखनी देख लै छै चटपटी या कोनो चीज लाबि देलक बेटा खाय ला, बाप रे, बुढ़िया के जे डाहै छै, गपे छोड़ि दियौ। घरवला कहूँ छुटतै, साउस ससुर छुटि जेतै। आबै छै बाहर दै छी तब चटपटी चटपटी खेबे करबै। फूल मांगू ना बहार मांगू, एलियै? मैं तो सनम तेरा प्यार मांगू। सच्चे में? अरे वाह! अहाँके प्यार में कहिया कमी भेल जे प्यार मांगै बुढ़ा छियै? बुढ़ा बुढ़ा बेटे ला। रुकू। सारे चीज अहाँके नेने आयल छी। आइ जे हमर कनिया खुश हैत जर रे मुनगा। हैया लिअ, बैठू, लिअ बैठू। आइ चटपटी बढ़िया लाबि दियै ने? सा चटपटी सब चीज देख न। सब चीज लाबि दियै ने? आ ई की छियै ई ये? ई के तरकारी खेबै ने, हाँ, पेट के सारे बीमारी दूर। साचे? ओए साँचे की, हटिया पता लूटि लेलकै 20 टका पुआ। कथी छियै ई? मुनगा सोहजन। मुर्गा? तऽ मुर्गा तऽ ओकरा टांग होइ छै, हाथ होइ छै, लोल होइ छै, कहै छै कुकुरुकू से कहै छै। ई कोन मुर्गा छियै? रातो के मजाके करैत रहै छी, अखनियो मजाके करै छी। साचे कहै छी यौ, हम मुर्गा देखने छी हमरा अंगना मे। मुनगा छै, मुनगा, मुनगा सोहजन। हमर माँ मुर्गा पोसै छै, मुर्गा कहैत रहै छै कि कुकुरुकू मासु भात खाओ, से कहै छै यौ। कान के जाली न फूटि गेल। मुनगा छै ये, मुनगा। मुर्गा? मुनगा, मुनगा सोहजन, सोहजन। तऽ मुर्गा कहै छी, मुर्गा मुर्गा मुर्गा। सोहजनो कहीं एक बेर। मुर्गा। सोहजन। हे भगवान, हम तऽ कहै छी मुर्गा छी, कते नीक मुर्गा छै, लेकिन टांगे हाथ नहि छै, नहि लोल जे छै। हर जहिना बह तकरा तहिना बबी। हाँ मुर्गे छी और सब सामान छै लियो। कते नीक मुर्गा, कते नीक। खाना चढ़ेलिया? चढ़ेने छियै, लेकिन टांग हाथ नहि छै मुर्गा के। आई कथी छै? टांग नहि छै तऽ कथी छै? ई टांग छियै? हाँ। टांग होइ छै 5टा उंगली वाला, 1टा 2टा 3टा 4टा 5टा होइ छै। ए, मजाक नहि करू, सामान आर राखू। आ लोल कहाँ छै? ई अहाँ जकाँ नाक जे छै से ई लोल कहाँ छै मुर्गा के? कहाँ छै मुर्गा के? कोई एते अगल बगल में देखते कते दुनू रानी केना कर छै, एको रति शर्मो नहीं है। ऐ कथी के शरम हेतै? अहाँ जकाँ लोल, अहाँ जकाँ आँखि, अहाँ जकाँ हे एहन कान कहाँ छै? कहाँ छै मुर्गा के? कहाँ छै? देखियौ तऽ कहाँ छै? मैं एते कोनो से देखते फिर करे छै ने सब चीज नहीं आयल छै। सब चीज नहि नहि छै। मुर्गा तऽ लाबलियै, आ चटपटी जे कहने रही लाबै लए, कहाँ लाबलियै? चटपटी आब नहि छै एहिमे? या देखै छियै जा, चटपटी कहाँ या? बिसरि गेलियै। बिसरि गेलियै? नहि करबो हम भनसा भात, छोड़ि दियौ। भनसा भात नहि करै छी हमे। अहीं पकाउ आ अहीं खायब, हमरा जरूरत नहि छै खायके। केहन मन आइ 10 दिन से लगल ये चटपटी खायब कहि कऽ। ई की छी? ई कथी छी? ई मुर्गा? मुर्गा खाउ अहीं, मुर्गा नहि खाइ छी एहन मुर्गा हम। अहीं मुर्गा खा लिअ। अरे चटपटी दोसर दिन नहि हेता? कथी दोसर दिन हेतै? या मरि जेबै तऽ कथी के खेतै चटपटी? बिसरि गेलियै लऽ ले चटपटी ये। बिसरि गेलै। एते चीज एलै, मुर्गा एलै, उ कथी छै, कटहर एलै, दालि एलै, बैगन एलै, आम एलै, आ हमरा लग चटपटी नहि लेब देलकै। केहन लोक छै? खाउ अपने मुर्गा। नहि खाइ छियै हम, किछो नहि करबै, किछो नहि करबै। अरे तो एते कतौ लोग खिचलियै, आन पानि से लोग नहि भेटै छै जे खिसियाइ छै। चटपटी ककर छै? काल्हि खिना फेर हटिया आइ के कहलियै हम कि जे भात दालि नहि खेबै, चटपटिए खेबै की कह। हम आइ मनमे राखि लेने रहियै। अहाँ जे छै तैयो कहाँ लग जेबै चटपटी? कहू तऽ केहन लोक छियै? हमरा से अहाँ माया नहि करै छियै, हमरा अहाँ हमरा दिल से नहि माया करै छियै, हम बुझि गेलियै। नहि, हम जानै छी किछो, किछु नहि पकेबै। मारे ई के छिटलकै यहाँ अंगना मारे? तीमन तरकारी बैगन सोहजन ई दालि कटहर ई के छिटलकै भरि अङ्गना ई की भेलै हूँ नहीं एकरा कही ना हमरा एकरा कहियो ने एकरा हमरा ने एकरा कही ने एकरा एकरा कहियो ने एकरा एकरा कही एकरा एकरा कहू एकरा एकरा कही एकरा एकरा कहू एकरा अरे तू कहै छी एकरा कह उ कहै छै एकरा कह के छिटलको आ बाजै ने के छी की भेलो मुंह में केना बाजै छी ई के छिटलकै जे भरि अंगना हूं हटिया के लिए सब चीज ले लिए ई कहने रे चटपटी ने ना आबै ल चटपटी ने ने लिए ते तामस से ई सब जे छिटलक रे तोरे टा बहु छौ कि सौंसे गाम और लोग का बहु छै चटपटी खाय लए कहियो नहिरा में तऽ देखना नहि रहौ हमरे मारे छी तऽ तऽ ओकरा मारबै हमरा हमरा देखने रही तऽ सोचदा के देखबै ना जब एकरा चटपटी कर लाग देला कहली आइ भात नहि खेबै चटपटिए ना खेबै ई चटपटी नहि लाबल के अरे तू मारबो ना थोड़ी मुँहे छोड़ देबो अखन बाजली बेसी तऽ देखै छी रिस ना उठा के सब नगरा पर केना छी खियाना छी चटपटी तब नहि कहलको तोरा रे तोरा के मौगी घेर लेलको घेर लेना छौ मौगी मौगी देने छी ऐसा नीक आव नीक ई हर हर खच खच। ना देखी तऽ एना नहि ने हेतियै मनुख छी एकरे कहै छै मनुख मैं गारि पढ़ाइ छै बाजै छै तोरा नीक लगै छौ ना हमरा लागि देती तऽ एना हल्ला नहि ने हेती ई ई कर देबो ई की कोन दशा केली ई एके पैसा में होइ छै रे हैं हम ई छिटलियै जे हमरा मारै छी रे एते संकल्प तोरे टा मौगी छ एते हमर क्षति केली अंगना में एकरा कही ने किछो एकरा कहियो ने ओकरा की कहबै रे तोरा कहबै ओकरा की कहबै छोड़नी ओकरा ओकरा ई तोड़ दियो हम ई तोड़ि देबो तोरो हम अहूँ के तोड़ देबी अहूँ के तोड़ देबी के ई की छै खेला हमरा अंगना में देखी आइ चटपटी नहि लागती है ई जाति कला हमरा से सब दिना हटिया जाति नहीं लाबलियै ने बाजार जाति सब अरे बौगी छी ट्रेन के बौगी छी तू ठीक भेल बने ये बने बारी खसुआ सब नहीं तर हमरा अंगना में खेला रे हमरा अंगना में खेला छाती हमरा अंगना में भैया हमरे मारे छी घुर घुर का चल बीच से लगा दही ओहिमे खा बीच बीच तोरा ने कहबे तऽ ओकरा कहबे बाजार खसुआ रे चटपटी नहि लाबे दस अपने भोग लेलियै मने भोग चटपटी कहलकै केना ना कथी केना पैर मैं कर कुटल पिसला धिया पुता का ना हमरा कथी मारे छी की तब ककरा मारबै तब ककरा मारबै ओकरा दही ना ओकरा से हम इज्जत खेबै रे हाँ ओकरा मारबै एक चमटा हमरो धार देतै हाँ आ हमरा मारे छी इज्जत बढ़ावे छौ हाँ तो बढ़ाए ले खूब का अरे मार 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 एकरे जा घर वाली चटपटी के ना ना ये चटपटी खातिर आजकल के नया नया कनिया सब के फैशन सब तू खा का के जीवा से जाना छी ता कहतौ ना छिटतै ने वो सब दिन तक पैर केना छी ओकरा हम बुझै छियनि तो भैया से नहीं हरा शंखनी तैया से हर खटखट करते रहे ई 2-2 सौ टका 250 के सामान लोक आबैया सुप सुप के धरा घरमे राखलक खेलक आ हमरा अङ्गनामे छिटती रहतै कहियो भावन से हमरा कुल्हा भंडारी लए कहियो हेतै वृद्धि कोनो चीजके ले ना हम उठा दै छियो एकरे टा घर वाली बाजार खसुआ अरे उठ जोन भाग जोन भाग हमरा अङ्गना से जोन और लोक के बेटा पुतहु छै कि हमरे टा छै लो हमरे टा अङ्गना मे छै देखी दालि के क्विक क्विक दशा अरे केलकै। नीके, अरे तरकारी के देखी कोन हमरा दशा चटपटी केलकै। लागि देती आँख में नहि ने मारती तोरा बाप के हुलिया चटपटी आ खूब के खाइ छी चटपटी हमरा जे दशा करै छै ता नुकिया के करी लाबि अहाँ चटपटी माय से तऽ नहि ने खौआ लाबि खा कर के देलकै देखी मने रे। एते महगा ठंडा तरकारी सोहिजन तकरा देखै छी कुटी कुटी कए रहे कखनी से थौआ थगर केली दूटा दंगल नया दंग नया कनिया जते छै सब के चटपटिए पर रहै छै सुरता रहतै ने सुरता लाबि देती अखन नुकिया के तऽ अहाँके माय नहि ने आइ मारती अहाँके चटपटी वाला से प्यार भए गेल छौ तोरा के चटपटी वाला से प्यार नहि अरे चटपटी से प्यार नहिरा में तऽ देखना रहै ने कहियो खाना नहि हटा देलकै पैर कए देने छी तू ई चहटि गेल छौ ई चहटि गेल चुप होइए ने बाजू ई ना गे। चहटि गेल छै तू अपने से खाना बनाई एकरा नहीं बनवा दिए खाना तऽ ओकरा की करबै अंगना में घर में घूर पूजबै रे रे एकरा घूर पूजबा हैं जो बना अरे दाल या खो अना सुन दे रे अरे अरे घूर रे अना घूर अरे से अरे अना घूर अरे अरे अना सुन ना रे मने भेली बड़ ठीक भेली एकरा हमे घूर मने पूजबै घुइया करबै एकरा हमे पूजा करबै मने खैहर घर से भागि गेलै मने घर से खेनाइये सब पता लगतौ हम लगो छिन के दे आयबा आ तरकारी ले आनबै कब ले पैसा लगल छै ऋण हमरो गेल नहि चटपटी लाबै ला आब चटपटी लाबिए देतै की जुटवा से भाग सब चीज नाश कए के राखि दैया सब दिन हमरा तरकारी के फेकम फेका जाओ काल्हि भनसा से ले तऽ करब। पैसा जो तऽ हटिया नहीं चटपटी पैसा लावल ने के देबै बिन तरकारिए के नहीं चटपटी लावल के नहीं भनसा अरे करब। चटपटी वाह यार खसुआ नहि तऽ एकरे टा घर वाली इएह टा छै से अब्बो हमरा सिखबै छै नहीं चटपटी लावल के आ ने भनसा करके खाय ला देब अखनी मारलक के मैं भाग गेलै लेकिन चटपटी लाबिए देते हमरा रात में खेबे टा आ तऽ चटपटी लए कऽ जे अङ्गनामे ये तो सबके छटपटी लगा देबो हम मार लिया तो भाग गेल देखैत तो चटपटी रही। कतऽ से लाबते लेकिन नुकिया के लाबिए देते की खेना से पता लगतो ये तोहर अहाँ देखबै तब की तब तऽ खा लेबै आबऽ दियौ नुका के लाबिए लेतै आब बुझि गेली ओ लेबे टा करतै चटपटी आइ।